अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। दरभंगा के भरवाड़ा में कर्णकायस्थ महासभा बिहार प्रदेश इकाई द्वारा रवि दिन 11 जनवरी के स्वजन स्नेह मिलन समारोह सह कवि गोष्ठी के आयोजन कैल गेल। समारोहक आरंभ भगवान चित्रगुप्तक प्रतिमा पर माल्यार्पण, पुष्पांजलि एवं दीप प्रज्वलनक संग भेल। समारोह में आमंत्रित अतिथिगण एवं कवि कवयित्री सभक स्वागत सम्मान मिथिलाक परंपरानुसार पाग दुपटा सँ कैल गेल। भरवाड़ा गामक वार्ड नंबर 5 चित्रगुप्त मोहल्ला स्थित राम जानकी चित्रगुप्त मंदिर परिसर में कर्णकायस्थ महासभा के बिहार प्रदेश समिति के सदस्य एवं पदाधिकारी गणक महत्वपूर्ण बैसार एवं स्वजन स्नेह मिलन समारोह सह कवि गोष्ठी डॉक्टर विनय कर्ण के अध्यक्षता में आयोजित भेल। एहि अवसर पर उपस्थित केकेएम बिहार के पूर्व अध्यक्ष, दरभंगा बार एसोसिएशन के अध्यक्ष एवं समारोहक मुख्य अतिथि चंद्रधर मल्लिक केकेएम केर स्थापना के इतिहास एवं अखन धरि के उपलब्धि पर व्याख्यान दैत बेसी सँ बेसी संख्या में केकेएम केर पंजीकृत सदस्यता ग्रहण करबाक अपील कयलनि। स्वजन स्नेह मिलन समारोहक संयोजक तथा केकेएम झारखंड प्रदेशक सचिव अमरनाथ लाल दास जनतब देलनि कि आगामी दिसंबर में कर्ण कायस्थक द्विवार्षिक महासम्मेलन यानी कि कर्ण कुंभ केर आयोजन जमशेदपुर में होयत, जाहि में अधिक से अधिक संख्या में स्वजन के उपस्थिति अपेक्षित अछि। एहि अवसर पर महासचिव अजय कुमार दास पिंटू ई जनतब देलनि जे अध्यक्ष डॉक्टर विनय कर्ण द्वारा समारोह में उपस्थित दूटा जरूरतमंद महिला के केकेएम बिहार प्रदेश इकाई के दिस सँ सिलाई मशीन तथा करीब 20 टा गरीब में कंबल वितरण अमरनाथ लाल दास एवं पार्षद इंदल द्वारा कैल गेल। कवि गोष्ठी में भारती रंजन, कन्हैया लाल दास, समीर कुमार दास, अमरकांत लाल, विनय कुमार दास, आनंद मिश्र, आनंद अंकित आदि लोकप्रिय कवि सब हास्य विनोद, व्यंग्य एवं रचनात्मक माधुर्य सँ परिपूर्ण अपन रचना सँ सुखद साहित्यिक वातावरणक निर्माण कयलनि। सुप्रतिष्ठित कवि डॉक्टर संजीव शर्मा वीरान भऽ रहल अछि बाबाक दलान शीर्षक अपन रचनाक सस्वर पाठ सँ मिथिलाक गाम में पसरैत जा रहल उजाड़क पीड़ा के बखूबी बयान कयलनि, जखन कि लब्ध प्रतिष्ठित कवि विनोद हसौड़ा अपन अत्यंत लोकप्रिय रचना यशगान गा रहा हूँ अपने बिहार का के ओजपूर्ण स्वर में गायन कऽ के श्रोतागण के मंत्रमुग्ध कऽ देलनि। मुख्य चुनाव आयुक्त आ चुनाव आयुक्तक जीवन भरि मुकदमा सँ सुरक्षा देबय वाला कानून के चुनौती देल गेल याचिका पर सुप्रीम कोर्ट में सोम दिन सुनवाई भेल। एहि मामला में सुप्रीम कोर्ट एहि कानूनक वैधता के जांच करबाक लेल तैयार अछि। अपने के जनतब दऽ दी जे एनजीओ लोक प्रहरी के याचिका पर सुप्रीम कोर्ट केंद्र सरकार आ चुनाव आयोग के नोटिस जारी कऽ जवाब मांगने अछि। भारत और जर्मनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एवं जर्मनी के चांसलर फ्रेडरिक मर्जक मौजूदगी में अपन सामरिक साझेदारी के आगू बढ़ाबे लेल कईटा बड़का समझौता ज्ञापन पर हस्ताक्षर कयलक अछि। संयुक्त प्रेस कॉन्फ्रेंस के संबोधित करैत पीएम मोदी कहला जे दुनू देशक बीच द्विपक्षीय व्यापार 50 अरब डॉलर के आंकड़ा पार क गेल अछि, जे एखन धरि के सबसँ बेसी अछि। पूर्व केंद्रीय मंत्री आ जनता दल यूनाइटेड के मजबूत स्तंभ आरसीपी सिंह एक बेर फेर जदयू में वापसी क सकैत छथि। आरसीपी सिंह स्वयं एकर संकेत देलनि अछि। पिछला रवि के पटना में दही चूड़ा भोज में मुख्यमंत्री सँ भेंट कयलाक बाद आरसीपी सिंह कहला जे नीतीश कुमार आ आरसीपी सिंह कहियो अलग नहि छलाह, एकेटा छथि। दरभंगा के महारानी कामसुंदरी देवी आब नहि रहली। ई दरभंगा के अंतिम महाराजा कामेश्वर सिंह के तेसर आ अंतिम पत्नी छलथि। दुनू के विवाह 1940 के दशक में भेल छल। हुनकर निधन सँ पूरा मिथिला में शोक के लहर पसरि गेल अछि। मैथिली साहित्य महासभा मैसाम केर नव कार्यकारिणी वर्ष 2026 सँ 28 केर गठन लोकतांत्रिक प्रक्रिया अंतर्गत सफलतापूर्वक संपन्न भेल। निर्वाचन प्रक्रिया पूर्णतः पारदर्शी, शांतिपूर्ण आ संगठन के संविधानक अनुरूप रहल, जाहि में महासभा के सदस्य सभक उत्साहपूर्ण आ सक्रिय भागीदारी देखल गेल। अपने के जनतब दऽ दी जे अध्यक्ष पदक लेल भेल निर्वाचन में हेमंत झा आ महासचिव केर पद पर आशीष नीरज आ अरुण कुमार मिश्र निर्वाचित भेलाह। सुपौल के राघोपुर में पुलिस नशा कारोबारी के खिलाफ चलाओल गेल अभियान में रवि दिन एकटा पैघ सफलता हासिल केलक। सिमराही बाजार के जेपी चौक पर घेराबंदी केलाक बाद पुलिस बोलेरो गाड़ी सँ भारी मात्रा में गांजा जब्त केलक अछि। बरामद गांजा के वजन 451 किलोग्राम अछि और अंतर्राष्ट्रीय बाजार में एकर कीमत 25 लाख रुपया सँ बेसी होय के अनुमान अछि। दरभंगा जिला के भरवाड़ा गांव स्थित राम जानकी चित्रगुप्त मंदिर परिसर में रवि दिन कर्ण कायस्थ महासभा के बिहार प्रदेश अध्यक्ष डॉक्टर विनय कर्ण के अध्यक्षता में बिहार प्रदेश समिति के सदस्य एवं पदाधिकारी गणक महत्वपूर्ण बैसार आयोजित भेल। जदयू दावा कयने छल जे कांग्रेस विधायक एनडीए के संपर्क में छथि। दरअसल पिछला सप्ताह बिहार कांग्रेस प्रमुख राजेश राम एकटा बैसार बजौलनि और मात्र 3 विधायक उपस्थित भेलाह। आब जदयू के दावा पर राजेश राम के जवाब सामने आबि गेल अछि। ओ स्पष्ट रूप सँ कहलनि जे हमर 6टा विधायक एकजुट छथि। उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण आदि क्षेत्र में सक्रिय सामाजिक संस्था यंगिस्तान फाउंडेशन द्वारा pride of young Hindustan award 2026 केर आयोजन 9 जनवरी से 11 जनवरी धरि उल्हासनगर विठ्ठलवाड़ी स्थित वेदांता कॉलेज में भव्य एवं गरिमामयी वातावरण में संपन्न भेल। एहि अवसर पर देशक विभिन्न राज्य सँ समाज सेवा, जनहित एवं राष्ट्रक निर्माण क्षेत्र में उत्कृष्ट कार्य केनिहार 15टा युवा समाज सेवी के सम्मानित कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।